ओ हमरा ससुरा में बड़ा मानदान होइया कि हमरा ससुरा में बड़ा मानदान होइया। सेकंड सेकंड प मिनट मिनट प जलपान होइया। सेकंड सेकंड पे मिनट मिनट पे जलपान होइया कि हमरा ससुरा में बड़ा मानदान होइया कि हमरा ससुरा में बड़ा मानदान। हमरा ससुरार एहन केकरो ससुरार नहि है, कियाकि से भी घटे बढ़े है। ससुरार में गेली झोरा बोरा में भर के ल एली, अरे नून रे तेल रे नमक रे कुछो घटल, साग पात चावल गहूम जे भी रहल उठा के लली। एते मानदान करे ने हमरा ससुरार में पूछियो मत। अभी हमरा घर में ने अन्न पान से घटल है, जाइ छियै साली सरोजनी के कहबै जे दियौ एहिमे आ भरि के लऽ जेबै घर अपन। तखन तऽ की करबै की करू, सेते ने बेरोजगारी भऽ गेलै हन बिहार में, काम काज लगते नहि रहै है, एहि दुआरे हमरा काम काज में मन नहि लगै है। ई बेचारा के देखियौ कमाइ खटाइ है घर परिवार चले। की यौ पेट भरै है काम काज से कि नहि? की करबै, कते ने बेरोजगारी भऽ गेलै, लोक सब केना कमेतै? चोनो आबै है धूप में काज करै छै तऽ हमरा तऽ चोन आबै है, ताहि दुआरे हम काम काज नहि करै छी। अखन जा रहल छी ससुरारि, और कुछ लेबै मानदान करबै, पैसा कौड़ी लेबै आ एबै। अपने के ठीक से काम काज करब, छोड़ब नहि। हँ हँ ठीक है ठीक है, चलै छी। जहिया से हम शादी कऽ के एलियै तहिया से तऽ बुढ़िया दिन राति हमरे से काम करबै, खट बंगरी भागो तऽ बंगरी है बुढ़िया, तो तारो ने की ने की करके बड़की पुतहु के तऽ माथा पर चढ़ा के रखने है। हमरा से कहते कि कनका कनिया गोबर उठा लियौ तऽ कनका अगना बहारि लियौ तऽ हमही खाली करबै, आ दुनू बैठल होतै अगना में आ बोलबै तऽ कहते कि सुतब, खाली बोलते रहै छी। हमही खाली करू काम धंधा, बड़की कोन काम करे? के झगड़ा होइ छै ये माँ? कथी के झगड़ा होइ छै? कथी बड़बड़ाइ छै? एते रौदा में तो घरे पर से न गेलियै, अहाँ दुनू के ठंडा में बैठल घर छियै। में हम कोनो बैसल रहियै? घर में काजे करै छलियै। ओनाहिते अहाँ सब करे, हमही खाली काम करबै आ यहाँ सबके काम करे में ओ बाबा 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 बाबू ये गए मैं गए मैं आ की भेल यौ? अबा। की भेल की भेल? अरे अरे थाल दीदा आबै छै, अरे थाल दीदा आबै छै, थाल दीदा। सारा कहीं तऽ अहाँके जीजा है ये? हाँ सार दीदा आबै छै, दूगो दूगो। ओए सारा जीजा अबै छै, सारा अबै है, जीजा अबै अरे है। सार जीजा, सार जीजा, सार जीजा अबै है। हाँ दू दूगो। दूगो जीजा नहि यऽ अहाँके, एके गो अछि। अगर जीजा ले दूगो दूगो बोरा सूती बोरा बड़का बड़का लेके आबै यार। दूगो बोरा लऽ कऽ आबै? हाँ अकाली और बाप दादा लागे नहीं दे खाय ले, बुझलियै, मांगे लाबै ये। आ सुनो तऽ एहि बेर जे घर से किछु देलखिन तहन देख लियथिन। अइ बुढ़िया के उठा के बजार देबै। हाँ, हाँ बक्से नहि जाइ बुझली छथिन। बे? बेटी के लोक बियाह किया करै छै ये? हैया दीदी, बुढ़िया रात में फोन कैले होते दामाद के, जाओ ने गेहूं कटा गेल। अच्छा एगो गप कहौ तऽ ई जे फोन नहि केलखिन तऽ हिनकर जमाय केना बुझलकनि जे गहूम कटि गेलै, दाउन भऽ गेलै? तऽ एहन बजर खसुआ घर में किया बेटी के बियाह केलखिन? कहलियै पहिले मना सब करली शादी तऽ करब। कहली नहि करल तऽ करब। तऽ हम हमर से नहि ने जाइ छै हमरा बाप से बेर बेर मांगै लए। तऽ ओकर रिक्स सब दिन हमही सब लेबै? हैया तोरा सुनू। कमाने में घून घून लगल ए हौ। चुप ना या बौआ, हैया सुनू ना या दीदी, कते एगो दूर में बात छै से छै। हमरा कहू, हाँ। अहाँके जीजा कते दूर में छै? हैया चौक पर आ गेल। चल, चलो सब गोटा घर से निकलि जाइ छी। ये माँ की कहै छी, मरैया नहि अपन? चल चुपचाप, ओ अपन एक बजे खसबा सुतै आ पड़ा चाहे जा। नहि नहि ककरो देखतै ना तऽ घुरि कऽ चलि चलू जेतै। नुका रहै छी, चलू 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 चलू। ककरो दिमाग जेना हरा गेलै। ई बथानी मे एलै हन नुकाइ लए। अये बाबूजी हम तऽ देखिए ले। आ सुनू ना, हाँ फोन पर जे दोग अछि ताहि मे उएह नुका में गेल। बैठल रहबै। चलू ने माँ, चलू ना चलू ना। ई बुढ़िया के ला ना जल्दी। अही सिर्फ नुका छै। भनक तक नहि लागऽ देबै टटी। हाँ आ ताल दीदा का भूखल मालबे। आ जहाँ ने गहूम कटात, हाँ। धान कटात, तऽ दौड़ल दौड़ा दौड़ल दौड़ा जाके भीख चलि आउ। मांगा नहीं ता। चुप ना कहिया। कमा में देना धुन लगल है। ई सब तोरा बता तो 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 करैत रहे। कट करू। सरोजनी जी छी ये, ये सरोजनी जी बुझियो आबते मातर जेना लगे है सबके भनक लग जा है। आय एली ने कि सब घर छोड़ के भाग गेल हन कतौ। देखियो तऽ साली जी, ए सरोजनी बुझियो बुझियो कतऽ ई सब गेलै। बुझाय गहूँम कटनी में सब गेल होते। कोई बात नहीं, थाकल मारल छी, प्यास से लगल है, पानी पी लै छी, पानी पी लै छी। एते आरो तोरी के पानियो खत्म है। लऽ आबै छी कल पे से। बुझियो रहते रहते नाश्तो पानी करवा देते रहा आ से नहीं अथी करवा। No, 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 no. ई सब किया निकाले? ओहो बुझ पड़े है हमरा बारे में एकरा सबके मालूम चलि गेलै हन। कोई बात नहीं, रहू अहाँ सब कते देर तक यहाँ रहै छी। हमहूँ सारा पानी नहीं पीबै आ हमहूँ जाइ छी कतहु नुका के आराम से बैठल रहबै। रहू अहाँ सब, अहाँ चलबै डारि डारि तऽ हमहूँ चलबै पात पात। की अहाँ समझलियै हन कि हमरा ठकि लेबै ई बार? ई बार तऽ नहि ठकब, हम नहि ठकायब। जाइ छी हमहूँ कतहु जाइ छी। चलि गेलै। कनिया, टी बा तू तऽ गुज्जर में गुज्जर खतू के छापड़ सीधा सन। एकर रोहन दब एकरा तो मारि देबी आई हम। देखियो ना ससैर के। आइए दीदी काल होटल बाप रे। काल भाई चलि गेलै। एकरा बहुत जर खसो। अंगना में चलू अपना ना। बेटा के समझाबै नहीं है ना क्या करैत रहिया। चलि गेलै चलि गेलै भौजी। हां या दीदी गेहूं साल फसल काल हटलो हमर। बाप रे जान। बाप रे, तऽ होइ छै कि कतेक नाचू कतेक कुदू मजा किछु लेनाइए चलि नाचू ना। आइ दे ले दुआरे गेहूं साल धोरा खाली करके चल जो। हां मान ले हम सब यहाँ नाच करि के बस। एना my बाप केहन छै किछु कहतै से नहि होइ छै। जे बेर बेर जाइ छै सासुर से मांग, my बाप दऽ दै छै बोरा जे जो अगर भीख मंगा वाला के बच्चा रहलै ते मांगे ला जा आबै छै। दीदा कोना कहबे। हां चल दीदा आबै छै तब ने। ठीके कहै कोनो खराब लोक हाँ। के बच्चा छै ओ। अच्छा चलो जल्दी खाना पीना बनेबा छै। गे आ दूगो बोरा ले ले सब बाप के टिल्लू लागे जा। ओ हमरा ससुरा में बारा मानदान होइया। सेकंड सेकंड पे मिनट मिनट पे जलपान होइया कि हमरा मौगिया के तोरा देखै ने कोना के चलती। इहे गई भौजी। अब तऽ हम देखलियै ना की अहाँ सब बुझै छियै? आँय? अहाँ सब चलबै डायरे डायरे तऽ हमहूँ छियै पाते पाते चले वाला इंसान। की बुझलियै जे ठकि लेबै? अरे आँय? साल दीदा ठकि तू लेबै। कतऽ रही रे? लोग जे आबे तोरा कहत आँखि हम में तोरा कतौ। गेज्जर भऽ गेल रहो, तोरा आँखि में गेज्जर भऽ गेल रहो। हमरा आँखि में नहि, एकरा आँखि में धरल बुढ़िया। ई पर फुटा तऽ पेड़ पर चढ़ि गेलै। अरे आइ दीदा। साफ मार जा सारी अलबता केना करे, केना करे अलबता ई केना करे? ताल दीदा बता गोर लागै छियै, गोर लागै छी भौजी। जा। ए ताल दीदा हमरा दो लात। मर गया छियै, मर गया छियै तोरा। ई सब बात छोड़ू, नाश्ता पानी बनल है तऽ बाप के टिल्लू खो। लाओ बैठा ताल दीदा। जा तोरी भाई। कथी? अरे कुर्सी दै है लोग निकले और पाहुन जे आबे है नीक लोक के कुर्सी दै कुर्सी छै। दै है बोरा पे अहाँ बैठे सनक के कहाँ जमाए बोरा के लोक नहि कुर्सी दै छै, जे बेर बेर आबि जाइ छै भीख मांगै लए। मर अरे रे ताल दीदा। भीख मांगे जेबै? अरे बैठ। हमर सासुर है तऽ हम नहि जेबै? तऽ सासुर अहाँके अहाँके सब हक दिनका है। खर्चा कहिया गछलै। माँ अरे सब दिन आके किया गछतै? अरे सब बुढ़िया दिन आके दिया, किया? बुढ़िया के जँ हाँ। जँ हमरा सामान घटतै तब तऽ हम सासुर से लऽ जेबै। बियाह करे काल में अहाँके कहने रहै जो जो अहाँके सामान घटतौ तऽ कहने छलै कि हम जिंदगी भर अहाँके देखब। के कहने रहै? ससुर जी हमर ससुर जी। मरवा के मरलै, कहि के गेलै बेचारा। ससुर जी अहाँके कहि कऽ गेल। अरे ताल तोरे बाप रे। कहिया ता जा जा बाबूजी कहाँ गेलखिन हन? मरलै नहि, जिंदे कहाँ गेलखिन हन बाबूजी? बाबूजी गेलखिन हँ बथानी, बथानी पर से आबऽ दियौ। गुस्सा से कहै छथिन दीदी जे मरि गेलै। हमरा कहाँ गेलै मरि गेलै बुझियौ। नहीं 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 माय ताल बाप हमरा जिंदा, हमरा बाप के जिंदा में आ, मार अबै छै दिए। ने हमर ससुर तखन हम पुछबै जे ई की गछने छलखिन एकरा। माय कथी? कहलियै गहूम हाँ। आ चाउर दऽ देथिन 5-5 किलो। हाँ। आलू प्याज और तेल से दऽ दियौ। निहटि गेलै हन। आइ आबऽ दथुन ना। भुखले जे हमरा ले, रखबै। बुढ़बा के हैया नहि ले। किछु पुरै छै तब दोसर ना जमीन आइबे। बेच लेलक बेटी के बियाह मे, आ तखन अहाँके की कहलक? माय ऊपर लीली ना। मातुरी बा स्वागत में ई देबै, खान पान जलपान देतियै रहा। अहाँ सबके दिमाग खराब छै। सुनत ना। दिमाग खराब। गप तऽ दिमाग सुनथुन। खराब। देख गजब अचार भऽ रुकू जायत। ने यै। हिना के रख दे। बुढ़बा के पहिले हिना के रख दे। आबऽ दियौ। हैं? पहिले अहाँ सब की बुझलियै? की बुझलियै? बड़ पाहुन कोन कुटुम? कुत्ता, कुत्ता हैं? कुत्ता हमरा कुत्ता नजर आबै छै। हैं? हमरा एते होत होत। तऽ कथी लए बोललक बेर बेर चलि? अरे लोक के सासुर तऽ नहि एतै, नहि एतै। ए भिख मंगा अहाँ सब छी, नहंगरा खानदान के छी दुनू है नहंगरा। नहि तोरे हैं? जकाँ भीख मंगा छी। रे टटीवा, तोरा जकाँ जाइ छियै अहाँ जकाँ छी, हाँ? हाँ? आ तऽ आइ पर चढ़ि कऽ अपना सासुर मे घर बान्धल क्या? मार पार। दादी अहाँ सब कथी चाहै छी? की चाहै छियै? फुटवा नहीं तऽ तुहे लग रख। जा हमरा सासुर मे हमरा घर जे देतै। सासुर मे जे सासुर बचल घर से आई बुढ़बा या लाख घरे। बुढ़बा घर मे रहतै कि हम सब आइ घर मे रहबै? हाँ, अहाँ सब आई नहि बुढ़बा रहबै। के मार के छोड़बै। हां। हिनकर बेटी के हम बोला लै छियै माय। हिनका सबके जाय दियौ। हिनकर बेटी के बोला लै छियै आ हम दुनू प्राणी एते रहबै। एकर पूजा करी हम। हमर बेटा पुतहु निकलि जाय घर से। आ जाय दियौ ने, कोई दिक्कत नहीं। खाने पीना ना अहाँके चाही। अच्छा। हम देब अहाँके बना के। माय के घूम ले के। आ बाज रे खस पड़ल ना छै। जाए एते छो। के धुआं कब्जा एकरा भगवान किया देलकै? एकरा बाज भौजी खस भौजी पड़ल भौजी छै कते। भौजी, धूप में हम काम काज करे निकले छी तऽ चोन आ जाए है, चक्कर आ जाए है। सिलौरा गोरा नहीं उठे ई हम बार माथा दुलार पे। हमर से सब जे छै ना हराठी फराठी बिका छै। हमर घर देहरादून में काम कमाइते धंधा करै कमाइते छी, जा कऽ सुखले लेलो। फुटानी झारै छी। काम नहीं धंधा करै छी, सुखले फुटानी झारै छी। कतऽ गेल हमर की वाला बुढ़बा? जल्दी एबो ने करै छै। गेलै खसुआ गेलै बोलाबे सब ले नहीं अलै कर। के जाय दियौ। आ ससुर जी हमर एथिन तऽ कते नीक छथिन। आहा बाप रो बा, ससुर ओ कोई निकाल बे रे खक ससुर। कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, आराम करे दिया कनी। ओकरा छाहर में से रौद मानू नहीं जाए। ए निया ना हर में कथी आराम करै छी? घर वाला टोपी नहीं के छै, बेर बेर बोरा छोड़ा छै पहुंचे छै। लोग अहाँ टाटे लग हमरा खड़ा हाँ देखा, हाँ रखबै। देखा। और ई पाहुन। थाल दीदा तेना तले जा दगा। ए, गोर लगै छी। हाँ, खुश रहू, खुश रहू। बाबूजी कहाँ छलखिन? सुनत नहीं हमर गप। रे कल्ला चिल्लाइ छी अहाँ? एते बेस्ती हमरा कहलखिन हन ई सब। बेस्ती? बेस्ती हमर कहलक। जमाई के बेस्ती? आँय, हम हैं? अहाँ दुआरे सही गेलियै हन। एगो नहीं तऽ गप दुनू के कहत, ललेटी आ ई टिप देबै। चुप हो। साफ साफ कहत जे ई बेटा पुतोह सने रहतै कि बेटी जमाय सने रहतै? बेटी जमाई के साथे कहियौ। रे बेटी जमाई के साथे लोग रहै छै। अरे अरे बुढ़वा, बेटा के छोड़ देबा। हाँ, बेटा। सोना सने के बेटा के छोड़ देबा, ई चोरवा जीजा के छोड़ देबा। ए, डर वाला। देखा देखा, ए सारा का मोह छोड़ देखा। ये आका तो सुन सुन, एगो बात कहै। माँ, सुन लेथुन। ई बजर खसबा है दामाद के खातिर हमरा मारलक, देखै छै घिसिया घिसिया। रे अहाँके मान दान के नाश्ता पानी भेलै ए कि नहि बाबा भेलै? कालुआ, खसा देबै। पानी तऽ पुछबे नहि केलक हन, आँय? भैंस के गुदी, भैंस के गुदै खा ले। हमरा बोले देबै? बोलू ना। आ चुप चाप रह। जम चिकनी भौजी, बोलू कथी अहाँ। कहै छी? हाँ, बोलू। बाबूजी तऽ कबे का काम बेटी दमाद के गेल रहम। बेटी दी एगो भीरो खत्म भेल, बुढ़वा के भने ले जाके। हाँ। के आ जा दे। हाँ, ले जाओ, ले जाओ। ले जा। ए बुढ़िया, ए पहले जमाई रुकू। नहीं, नहीं, आ नहीं। ओहिना न लऽ जेबौ हम पहिले। माँ, हमर गप सुनो। हां हां। मनसा बुढ़बा के लऽ के चलि जेतै। अहाँके मान दान करब। हिनका हम। जेना जे हेतनि, जे खेतै तऽ जे पीतै, जेना रहत, अपने चारि पाँच आदमी रह नीक सँ जे देथुन। जा बुढ़बा के ओकरे संगे जाय। अगर जाल में my बाप मर गेल। बेटा सब कमेतै आ बुढ़बा लुटेतै। लुटेतै, हां। हम बुढ़वा के ए रे सब हम नाम से जमीन हिनका लिख देबै जमाई हाँ, के। हाँ, लिख दिया। हाँ, हाँ। घंटा लऽ लीहे। हाँ, बोल, बोल। घंटा लऽ लीहे। सुनत ना पहिले। हाँ, हाँ। सबटा जे हिनका तऽ बुझले नहि छै। हिनका की बुझल छै? सबटा जमीन है बुढ़िया नामे छै। सब बुढ़िया- जमीन माय के नाम से छै ने, दादी कह देले। इहो तऽ समस्ये भऽ गेल। ओ मरवा से के आग देता? बाबूजी, बेटे आग देता। अहाँ ई साल इहे गोर आग राखी। देता। ठीक है, हमरा घर में चाउर गहूम आ आलू तेल सब घटल आ है। लऽ लियौ, लऽ लियौ। हाँ। लऽ लिअ। सुनत सुनत, लऽ लऽ जँ एकरा एक रत्ती चाउर कि गहूम आ कि तेल कि आटा गेलै, हिनका बैठ के देखाबो कहिया पर से। दुनू का बहिन का घर से ए, विदा। हाँ। बैठ के देखाबो कैसे से ओनी। तऽ लेबे करबै। देखाबो हटू। बैठ के। चला गया। कथी हके? ए, ई बुढ़वा के मार। एगो बेला बात भऽ गेल। कोन पाहुन छै बाबूजी, कोन पाहुन केना लोक करतै? बेइज्जती करतै, पंचायती हम बैठा देब। के अहाँ सब बुझलियै? देखी ले ओने सीधा जोड़ी करा के चम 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 कर। बाबूजी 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 मालो बुलवा माइये काल के भगैली। की कहियन हिनकर जमा देखैये में सुखल सनक छै। हां बाप रे बाप, मगर बड़ा बर्बाद छी माय। दे नबी भगा देलियो हम ओकरा। भाग गेलै। हां भगा देलियो सा। टेंशनो बुढ़वा सार बुढ़वा भाग गेलो हमर बाप। बड़ हरामी रो सा। चलो दीदी चलो, काल भागल।